तऽ उम्र बात कए नहि लेलकै, हम हेतै। की करितहुँ? हमरा अरे एते एहिमे से फुर्सत लियौ ने यऽ? हम सिनूर अपनो इज्जत बचायब कि नहि बचायब जोगे घिनौनिया भगवान सबके बेटी दियो लेकिन ई बेटी का भरोसा ही ना छै नहीं बेटी का कहै छै जे दाय एको गो काज काम कर ई अलग दीपनी का भरोसा ही ना छै आइ आबै लए दै छै बुढ़िया के कनिया। ये कथी भेल बाप रे बा हर समय अहाँ जे छै से देखियौ दूरा पर गेलियै हन कते माल जाल के कते सब कैलियै हन आ कहलहुँ की अहाँ हरदम जे छै से हमरा बसियाले ने रहै छी। सुनू हमरा पलबै के कोशिश नहि करब नहि मिलत तऽ चारि गो तरुआ नहि मिलत दू गो सब्जी बुझलियै हमरा नहि छै ओते औकात कनिया आ रौब चारि गो करैके। सब्जी आ दू गो तरुआ से नहि मतलब छै कहलहुँ की हमरा पता छै ने अहाँ पढ़ाबै छियै हमरा आब तऽ नहि पढ़ेबै पढ़बैके यऽ तऽ अपन बेटीके पढ़बू ई बंगा के बेटी तऽ समझबे नहि करै छै बाबू, हमरा काम करऽ कहलहुँ की कनिया दाइ लए जे छै ने से एगो रिश्ता देखलियै हँ, रिश्ता? हँ ओ काकी कहै छलखिन कि ओ नहर वाली काकी नहि छथिन हँ। सएह कहै छलखिन कि से ये लालमुनिया अपना बेटीके बियाह नहि करबै हम कहलियै हँ ये माय हमर बेटी तऽ बियाह करैवला छै अगर हिनका छनि कोनो नजरमे एगो लड़का तऽ देखथिन तऽ कहलकै हँ हमर पुतहुएके भाय छै बाप रे बाप एने सुनू तऽ एकदम से एको गो काम काज सिखेबे न करलियै आ पूरा बिहे पर लए गेलियै ओकरा बियाह कर देबै तऽ ससुरारिमे के ओकरा राखत? कनिया अहाँ केना बाजि रहल छी एगो भऽ जाइ छै जे सब बात सोचै छै लेकिन अहाँ एको रत्ती ज्ञान नहि यऽ कथी के ज्ञान छै हमरा तऽ बहुत ज्ञान छै अहाँके बेटी के ज्ञान बुद्धि यऽ हँ कनिया शादी विवाह हेतै आ तुरते भग तऽ गेलै शादी कऽ कऽ जैतै आ चौठारी चौठ अथी चतुर्थी के बाद जे छै सब लइए एबै आ ओहिके उ बाद नहि छियै दालि भात के कर मारि लेलियै सटा सट धनिया नहि छै एक पौआ नहि देलियै सब खाय लए पड़ै छै बुझलियै कि देखियौ नहि हमर बेटी एलै जे किया जे छै से मन तोहर उदासी रहै छौ गे दाइ गे दाइ हे झाड़ू लगबू तऽ कहै छी करै लए काम हम लगबू हँ झाड़ू। देखियौ लगेबे करतै देखियौ हँ लगेबे करतै अखन के दाइ गे हम कहलियै कि जे आब अङ्गनासँ नहि कतहु जइह समय साल नीक नहि छै ओ नहरवाली नहि छथिन चाची ओ हुनके जे पुतोहके भाय से तोरा रिश्ता लगले बाप रे घर बर जे छै कनिया कोठा वाला घर आ जुलजुला बर ओकरा भाय के हम देखले ततेक सुंदर राजकुमार भाय छै लड़का ई देखली से एते जल्दी कोन चीज से बियाह करै छै गेदा गै जे ओहन माय घर बर के गै, लेल बियाहो नहि जे बुझू करतै। घरो घरारी हम बेच लेबै तैयो ओहन कुटुम्ब नहि भेटतै एना लेकिन सुनू बड तऽ नीक छै एना सुनू तऽ सस्ता घरमे- सुविस्ता भऽ रहल छै। माय घरमे ई काज काम नहि करैया चलू कोइ बात नहि आब अहाँ बियाह लगलियै तऽ कहै छै एते जल्दी की अहाँ नौकरी चाकरी करै छियै जे बियाह नहि करबै हँ हम नहि करबै बियाह ले दाइ? केना बोलैया पहलवानी लड़त नहि, नहि, एना नहि, करि सुनू कऽ ने। बोलैया जब बियाह के बात होइ छै ने तऽ लाज होइ छै ने बेटी जाति छै ने तऽ केना तऽ लाज ओहिना होइ छै मुँह टेढ़ैया देखै छियै दाइ इएह से एनाही होइ छै कहलियै कि घरे जा भूख लागल हन खा ले आब अंगना घर से नहि, हमरा कतहु नहि भूख जइयै नहि छै लागल आँय? भूख नहि तऽ हमे कतऽ बियाह- गेल रही नहि जइयै हमे खाना। लिपस्टिक बियाह शादी उपिस्टिक नहि मारि करबै। के एकदम से कतऽ ई सज धरि के डेली डेली जाइया हँ अहाँ तऽ लिपस्टिक लगेने छी तऽ कह। हमे अहाँ देख के कहाँ जाबै हमर बियाह शादी भऽ गेलै तऽ हम सिन्दूर लिपस्टिक नहि लगेबै कनिया, आब अहाँ वाला अहाँ भो जाइ छियै आब अहाँ वाला के लिपस्टिक लगा लेलकै तऽ के रे धिया पुता चाह नहि केना तऽ करै छै कुमार छियै कुमार छियै आइ काल्हि ई सब कहै छै अहाँ खाइ छै खेलै छै कुमार छियै तऽ तऽ चूड़ी नहि ने पिन्हने छियै सिन्दूर नहि ने लगेने छियै गाममे की दाइ गे। समझेतै एकरा कहलियौ की जे फोन केलियै हन आ मामा आर आबि रहल छौ आब ओ जे छै ने से बात भेलै हन तऽ हेतै तऽ परसू देखी कुटुमो एते अयतै एते जल्दी जे छै ने तोरा आरके बातके आगाँ नहि बढ़ाबल कर कम से कम इंसानके एगो इच्छा होइ छै तऽ बाल बच्चाके इच्छा होइ छै कम से कम पूछि लेल करियै आँय तोरा तोरा मनमे कुछो छेबो करला बाल बच्चाके इच्छो होइ छै समझलिही माँ तोरा ये, बालो बच्चाके इच्छा तोरा होइ छै। कथी इच्छा छौ बता हमरा नहि कभी तऽ भौजाइ के कही नहीं आइ तक भौजाइ तऽ- हम भौजाइ खैबो तऽ करलियै हमरा- अहाँ पूछा बिना नहि। आँय जब तक पूछलियै ने जे माय हम ई चीज खेबै ई चीज दाइ खेबै अखन हम भौजाइ के तऽ लागै छै हम नैहरेमे एकर नैहरेमे एकर घैला घी हरा देलियै तें हमरा से खटैन के लागै छै। हमर किया भौजाइ घैला घी हरेबै अपन घैला घी हरबू गो हमरा से मुँह नहि लागू माय कहू एकरा आबू अच्छा, ठीक सुन, से रहै लए एने आ। हम बहुत मानै छी एकरा भौजाइ के ने कहबी तऽ हम तऽ जे छै माय छौ पेटक बात जे छै से लोक माय जे छै से हाँ। बेटी के कहै छै आ बेटी माय के कहै छै कथी आखिर बात छै जे इच्छा कहै छियै ने इच्छा बताबू अपन माय के ठीक छै हम आबै छी कनी हमे बताबू ने बताबू अहाँ से मालिक जेतै सुन ने भौजाइ गेलौ घर की छौ आखिर तोरा मन में की चलै छौ की पेटक अच्छा बात ठीक हमरा छै बोल तू कते नीक लड़का हमरा लए खोजली गे माय गे माय गे जे एतेक सुन्दर छै अपना टोला में कोई ओहन छेबन करले एकदम राजकुमार नहि आ देखे में एकदम हैंडसम जब जे अयतै जब बुझी के जखनी द्वारा लगते त देख पड़ोसिन जड़ि मरते कते ललमुनिया कते सुंदर जमिया खोजलिए आ काश बाल बच्चा जब अपना पसंद के चॉइस कर लेने है तब तब तू की अपना? करबी हाँ तोरा कहे के मतलब की बजरी तू गे हम तो बुझबो न केलिए कुछ बात की कहली? तू कहली ने कि से सुंदर सुशील खोजने छियै। हाँ, तऽ तू- अगर काश तोरा से अच्छा तोहर बेटी खुद खुद खोज लेना है तब तू की करबे तब? जे तऽ जे छौड़ी आर खोजै छै, जे माँ छोरा सब खोजै छै उ ने, लेकिन तू अपन बात ला ने, दुनिया के बात नहीं लागै के छोड़, तोरा अपन बात। हम अपने बात तोरा कहै छी। आँय? हाँ। की बाजि रहल छी तू? यानी कि हमे जे छै ने बियाह शादी नहीं करबो, हम अपन लड़का हम अपना खातिर चुन लेलियै, ठीक छै? जे पागल की बाजै छी गे तू? अपना खातिर तो अपन लड़का खोज लेने छी? हाँ। ये दिमाग तोहर खराब हो गेलो हन। और ओहो तोरा कहि दै छियौ, जतऽ तू खोजली ने ओकरा से अमीर नहि हेतै। पगलायल छी, चाप चढ़ा के मारि देबो। उ माय नहि छौ जे तोरा जे छै से अथी अपना मन से तू चल देबी गे। आइ काल्हि ओ दुनिया नहि कनिया? छै। हाँ। ई कोन जे छै से देखियौ तऽ कोन जे छै से लीला पढ़ि रहल छै छौड़ी? आ कोन लीला कहानी? तऽ लीला, ई जे तावा टूटि गेल छै एकर डंटी हाथ झरकैया। कहलू अहाँके लाबि देलक, किया नहि लाबि दै छियै? बज्जर खसै ई तावा टूटि जाइ छै। अखन आब देखियौ। हमरा नसीब जे छै से फूटि रहल या टूटि रहल या, तकर तऽ कोई देखे नहि नसीब रहल। फूटि गेल? हाँ। अखनी तऽ खुशी से झूमर या, आब की भए गेल? आब हमर नसीब टूटि गेल कनिया। हमरा घरवाला के बेटा के ई छौड़ी मुंह देखाबे लागि गेल। छौड़ी की दिन कहाँ कहि रहल छै, पुछियो खोजि ऐ, कऽ। कथी कहै छियै? की भेलै मायके? की खुशी पर पानि ढारै छियै? हमे खुशी पर पानि नहि ढारै छियै। तऽ कथी भेलै? कथी लए कहलियै? देखियौ तऽ मुँह केना भए गेलै मायके, की भेल बताबू ने। भेलै तऽ कहिनो एते जल्दी थोड़ू ने बाल बच्चा के ककरो पूछै छी कि तू ककरो से प्रेम नहि, करै ई छी, प्यारो बताबू। करै छी, माय बाप अहाँके पूछै छै, जे- भौजाइए पूछै छै, एते जल्दी अपने मन से गेलै तू अपना कोन जिंदगी कहाँ के लेल लड़का तू से? अपना फैसला कऽ लेबही। हाँ, ई तऽ नहि होअ देबौ। ई जिंदगी हम ने गुजारबै। देखियौ, एना सुनू, गुजारबै अहाँ सब ठीक छै, माय अहाँके पैदा करलक, खियाल पियाल, अपन पेट काटि कऽ ठीक सब छै, कुछ जनम दै करलक। छै माय बाप, आँय? करम होइ छै अपने, बुझलियै? तऽ करम होइ छै तऽ आब जिंदगी के फैसला माय करलक तऽ ओहि खातिर अहाँ कहै छियै हमरा? अखनी माय बाप हमरा पढ़ै लए भेजतै, हम पढ़ै लए जाइ छियै, हम मन लगा कऽ पढ़बे ने करबै। माय बाप सपना देखतै फौजी, हम पढ़बे ने करबै तऽ फौजी कतऽ से बनि जेबै? उड़ि तऽ कऽ बनि अहाँ जेबै? मूर्ख मूर्ख छियै अहाँ। हँ, अहाँ माय बाप मूर्ख के नहि नाम छियै। हंसबै छियै, हमे मूर्ख डुबबै नहि छियै। छियै। ओतेक बात नहि बोलै छै। कथी टोला छलै मोहल्ला माय? लोक सुनतै ई जे छै कुल हंसोनिया की कहै छै, एकरा पेटक बात खोलि कऽ लिअ। आखिर केकरा से जे छै कोन चक्कर चलि रहल छै, चक्कर कतऽ चलि रहल पसन्द छै? पहिले तब पूछू ई तऽ। एना आ बजैया। ये काटि कऽ हम राखि दै छी। ककरा से चक्कर चलैया? ककरा से प्यार मोहब्बत करै छियै? प्यार मोहब्बत करै छी, ठीक ने? हँ। अभी थोड़ा हमरा टेंशन बाजी चलि रहल छै, हमरा नहि किछो कहू। टेंशन नहि, पहिले बताबू ने, कियाकि नहि ई बतेबै तऽ कोन नीक जे नहि छै, हैत, से बुझलियै? नानी दादी बनि गेली हन, घर के तू गार्जियन भऽ गेली हन। अखन भौजाइ जे छै से अपन हुकुम चलेबे नहि करै छौ आ तू जे छै से अपन औकात चलबऽ लगली, अपन हुकुम अपन ज्ञान हम चलबऽ अपन लगली। लाइफ, हम अपन लाइफ के बारे में हम अपन लाइफ हुकुम अपन चलाबै छियै। करैत रहब। बताबू ने तऽ हम घरवला के फोन करके अहाँके भैया के बजा ले, बुझलियै भैया कि फोन नहि? करके कहि देबै तऽ की भए जेतै? भैयो तऽ कोन कहाने छौड़ी से गप करै रहै। गै माय, तऽ जॉब करे रहे तब आब कहू तऽ करे अच्छा, रहे। गै। भैया अपन नहि जाओ, अपन बताबू। बड़ भाई के ई बात बजबी तू? तब कोन चीज के माय, छै? सब अपन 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 के अपन छै लाइफ गे? के बारे में सुनू ने, सोचै ओ सब छै। बात छोड़ू, हमरा बताबू कोन छोरा मुनसा से प्यार करै छियै, के के छियै छियै? बोल तऽ। कई गाम के छियै, कोन टोल के छियै? देखियौ, अहाँ सब एते जिद करै छियै ने तऽ हम अहाँ सबके कहै हँ तऽ छी, बतेबै ने तऽ पूछो की ने, एते बढ़िया भऽ गेल यै? उ छियै डीलर के बेटा, ठीक छै? हाँ, डीलर और एकटा के? बात, अभी ओकरा से हम प्रेम कर रहल छियै। हाँ। वो हमरा से करे रहै, लेकिन बीच में अभी हमरा आरके टेंशन भए गेलैया। ओ हमरा कहलकै कि से हम अहाँ आब अहाँ से नहि मिलब, अभी बीच में हमरा टेंशन भेल छै, एहि कारण अहाँ से शादी आरके बात नहि करू, समझ गेलियै? टेंशन भए गेलै तऽ और बढ़िया छै ने, भने प्यार नहि करै छै हम तऽ माय करबै। लगबै ओतऽ बियाह हमे करू। नहि करबै, हम करबै अइ कथी के तऽ बोल जा ओकरे से। होइ? उ कोन डीलर छियै, ओकर बेटा से प्यार करैया, पता नहि डीलर? हमरा कुछ समझ नहि गे आबै छोरी, छै। कोन गाँव के डीलर छियौ? कतऽ के आ के डीलर छियै गे? छियै? इएह गाँव के डीलर छै, ओकरे बेटा छियै। गै माय, ओ घुंघरू सेठ के? गे माय गे, गे दिमाग तोहर खराब भऽ गेल हन गे। ने उ जे छै से कहै छै कमाइ नहि खटाइ छै आ खाली भरि भरि थारी खाइ छै। नहि कमाइ आ खटाइ छै, कुछ लेकिन नहि प्रेम करैत रहै तऽ छै हमरा गे से करै छै कनिया। ने। कहियो के जे जायब राशन आनै लए तऽ भरि दिना गोरो आ डीलर कहैत रहत कि है सुन रे केना आने एतो रे केना दोले है हमरा बुतन, भरि दिन ओन्ने जे छै से जुआ खेलत तऽ ओन्ने जे छै से गे ओकरे बाप के बाप कमेबे करै छै तऽ बेटा कोन चीज करता? पागल बोल। मारबो थापड़ कहियो जुआ में अहों के गिरवी लगा हारि देत, देतै बेच तऽ देत। हारि देतै तऽ हारि देतै, हम कहि दै अंट छियै। पकड़ तू हम रखि देबौ। माय। दिखतै ने। हम जाइ छियै। कहि रहल छी, बाल बच्चा के फैसला मे बाधा नहि बनबी, समझ गेली? आइ एते बढ़िया भए गेलियै, उंगरी देखबै छियै माय पर, आइ तक अहाँके हमर घरवला ने एकरा कुछो कहने तऽ अहाँ एते बढ़ि गेलियै। आँ, फोड़ि कऽ राखि देबौ इएह से। चुप करै एहन छियै। बेटी सब एना बेटी रहै छै कपार दू अच्छा, गे, एकटा माय बाप तेहन नहि छै ने, बाल बच्चा खुशी खातिर जान दए दै छै। की एना नहि मानत, बहुत बढ़िया बेटी अहाँ छियै, सर चढ़ेने छियै एकरा। हम की फुसला जान गेलियै जे धोछिया एहन भऽ जेतै। एकरा फुसला पनिया के कहू ओकरे से बियाह करबै, बजबू कुछो। ओकरा से बियाह दिमाग करबै। लगबू। कनिया की बाजै छै, नरक जिंदगी एकरा छोड़ि कऽ भऽ जेतै। दिमाग लगबू ने कुछो, ओकरा बजबू ने पहिले फुसला। तब एतै जे छै से ओकरा हड्डी गुड्डी तोड़ि देबै, कभी करैत रहबन शादी। कोन जे चीज मर्जी तोरा खुसुर खुसुर करै छै? नहि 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 कहै छियै जे की करबी से केना हमरा वएह कहि रहल छौ तोहर भौजी हाँ जे अहाँके बेटी अपना जिंदगी के अपना फैसला कर लेलकै, हमरा रहै के अपना जिए के, तऽ ओ की सोचै हम मायके समझलियै, नीक गप कहलियै जे अभी जे छै ने हमरा आरके दुनू आदमी मतलब प्रॉब्लम चलि रहल छै, टेंशन भए रहल छै। ओ कहलकै कि हम आपसे नहीं मिल सकते, आप नहीं बात करते हैं, तऽ हमरा आपको टेंशन। अच्छा, अति टेंशन तोरा भेल छौ तऽ हाँ, तोरा टेंशन- फोन करबी तऽ आबि जेतौ। हमे फोन करबै ने तू नहि अयतै, ठीक छै? तू फोन करबी, बात करबी कि हमरा इमरजेंसी छै, हम तोरा ई गप कहै छियौ, तब ओ अयतौ। अच्छा ठीक छै, तू कनि एतना के मोबाइल तू दिअ। एतना टा गप कहबी ने कि हमर जे बेटी छै ने ओ बेहोश भए गेल छै, पता नहि लागै छै, दवाइ तवाइ खा लेलकै, तब ओ अयतौ। तना करि कऽ बजैयै कल मुही एतने टा जुग मे केहन घूम करै छियै घिनौनिया अहाँ, तोरा बाप रे बाप। आ की की जे छै से हमरा पढ़ा घिनौनिया रहल छै। भागि नहि ने गेलियै, अपना पसंद से प्यारे ने करलियै। हाँ कल मुही तने समाज में मुंह देखाबे ला आइ काल्हि माय बाप एकटा एहन जे बाल बच्चा के चक्कर में अपन लबर जान लबर छै। त्याग दै छै। एहन बेटी के तो यही ला चाप केहन चढ़ा के बेटी मारि दै छियै? छै। हमर माय रहतियै चुप ने तऽ हो, हमरा तहिने कान के दबा के मारि देतियै, हमरा की रहबै तऽ आँख पर सुआठल है गंगा के सुआतल धो। हेबै। रिंग जा रहल छै, अहाँ सब चैन। हेलो। हाँ हेलो। हाँ, अहाँ के बोलै छियै? डीलर से है? नहीं, हम हुनकर बचवा बोलै छी। कहलहुँ की बौआ? हाँ बाजियौ। कनी हमरा अङ्गना अयबै अभी? हाँ, की कहूँ, बड्ड जरूरी। अहाँ तऽ जानै छियै जे चाचा नहि यऽ आ हमर पुतहुओ चलि गेलै हन नैहरा। हमरा बेटीके पता नहि की भऽ गेलै से देखियौ ने, छरपटाइ छै, पेटमे दर्द उठल छै, कोइ नहि छै। बौआ, कनी आउ ने, हम डाक्टर लगन लऽ कऽ जयबै। हमरे आबे पड़तै? हाँ हे, कोइ नहि छै, की कहूँ। एतऽ जे छै से फूकना रहै, घरमुत्ता रहै, पदुआ रहै, ओहो सब नहि छै, पता नहि कतऽ चलि गेलै, ओहो आर अङ्गनामे नहि छै। कनी आउ ने अहाँ। चलू ठीके छै, आबै छी। ठीक छै, राखै छी, कनी जल्दी आउ। ठीक छै, राख। माय की अरे कहलक? टुनकिया, आइ तऽ सब कहै छै बापक बियाह माइयक सगाइ, सतपुरखा सब भेंट कल छै। टटिया आबै छै? हाँ आबै छै। गे कुल हँसौनिया, जेना जेना कहबो तेना तेना करी। तू ओकरा साथे जिंदगी काटै लए चाहै छी? बढ़िआँ से कटा देबो, सदा जिंदगी जे छै से एकदम सोहागिन रहबी। सुनू ने, तब कोन चीज करबी? आबाद एना रहबी। सुनू ने, बियाह करि कऽ आ ओकरा गली गलामे फाँस लटका कऽ मारि देबै। अपने मने? हाँ, अपने अहूँके मने। तऽ नहि छोड़ब। गै माय, माय देखियौ केना करै मजाक छै। करै छौ अहिना। ओहिना कहै छी, मजाक करै। यानी फांस के मतलब भेलै जे जिंदगी भरि ओकरा हाथ धरा देतौ, आब जिंदगी भेलै भरि ने ओकरा फाँस। साथे रही। साफे मूर्ख छियै, हम नहि समझै छियै फांसी। आइ जे हम बियाह फांसी लटकेबै करलियै ने, हम ओकरा से प्यार करै छियै, भले ओ हमरा छोड़ दौड़, देतै ने, किछो बात ओकरे ओकरे नाम लए के समझमे नहि आबै छै। हाँ चाची, की कहै छियै? हाँ, कहै छी, कनि एक मिनट रुकू ने। कहलहुँ की, हाँ कहियौ। अहाँ की सोचि लेलियै? कथी सोचि लेलियै? कतऽ एलियै हँ? बोललियै तऽ एलियै। बोललियै हँ? हाँ। लेकिन अहाँ की सोचि लेलियै? हमरा बेटीके साथ अहाँ जे छै से की की बात करऽ लगलियै, की जिंदगी साथ अहाँ खेलबाड़ करऽ लगलियै? हम अहाँ बेटी की करलू? अगर ई घटना अहाँके घरमे हैत अहाँके बहिनके साथ, तब की हैत रहै? अरे अहाँके बेटी करलू की पहिले कहबै तब ने। हमर बेटी जे छै से एकदम कहि रहल छै जे हम करबै तऽ ओकरासँ बियाह करबै, ओकरे जिंदगीमे जीबै। आइ काल्हिमे हमरा जे टेंशन चलि रहल छै। आब ले, अहाँके बेटीके तऽ बेटीसँ पुछियौ ने। खबरदार। खबर तऽ हमरा जबकि हम राशन आनै लए जाइ छलै तऽ अहाँ कहियै कि अहाँके अंगूठा काम नहि करैए, अहाँ अपना बेटीके भेज दियौ। आ इएह सब अहाँ धंधा करै लए आबलियै? आँय? अंगूठा काम नहि करैए तऽ ककरा की कहतू हम अहाँके? पहिले सही सही बताउ जे की हमरा बेटीके साथे अहाँके रिश्ता यऽ? कुछो नहि करलू, खाली प्रेमके रिश्ता छै बस। प्रेम के? हाँ। की अहाँ सोचि लेलियै यौ? की सोचि लेलियै यौ? देखियौ, मारियै की ने। सोचलियै? दोसर के इज्जत इज्जत नहि, बेटी से 10 के होइ छै। अरे अहाँके बेटीके इज्जत जेहने साथ हमर थोड़े बेटी छोड़बै। तेने अहूँके बहिन लागत। की अरे अहाँ सोचलियै? अहाँके बेटीके इज्जत साथ हम थोड़े खेलबै। नहि खेलियै? ए, एना माय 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 नहि खेलियै। सुनू, मारबै ने। एना सुनू तऽ मारबै तऽ बौआ, एना सुनू तऽ, ई जे एना करलियै यऽ, आँय, उ साफ मना करै छै हमर जे माय जे छै शादी लगबै रहै ओकर। हाँ। ठीक छै, कहै छै हम ओतऽ शादी नहि करबै, हम अहें से दिया कहै छै शादी करबै। आ ठीक छै, करै छी, शादी दिया करै छी तऽ ओ अलग बात भेलै। हम कोनो गुनाह नहि ने करली, प्रेमे ने गुना की? करलियै। उ कहै छै फसरी लटका आब लेबै, कते जहर खा लेबै, मरि जेबै। केकरो जे छै से अहाँके जे छै बेटीके बहिन साथी ककरो साथी जे छै से अहाँ खेल लेबै, प्रेम कऽ लेबै आ कहबै कि जे किछु हाँ। गुनाह नहि भेलै। आ छोड़ि देबै एना ककरो कहू बियाह ने। छै तऽ ककरो बहिने से जी नहि छै। पकड़ि कऽ हम काटि लेब, सबटा दाँत के खोलि कऽ नीचा राखि देब पूरा जे छै झाड़ि देब। जबरदस्ती दाँत खोलि लेबै जी, काटि लेबै। जबरदस्ती थोड़े की सोचै छै? देखला जब छै। एकरा नहि मारबै, अगर एकरा मारि देबी तऽ हम फसरी लगा कऽ मरि जेबो। गै माय, पागल भऽ गेली तू गे। मारतै ने तऽ की करतै? हमरा मार, हम ओकरा से प्रेम करै छी। मारू, मारबै और मारबै। ई कमिया की ई भऽ रहल छै? एना बजैत रहतौ तऽ ओकरा चाप चढ़बू, चाप तोरा चढ़बू, हमरा धोखा पकड़ै तऽ छी, बाद- चाप चढ़बू। तोरा चल, हम चल, बाद में चल। देखबो। चाप लेकिन चढ़बू एकरा मैं जे छै चाप चढ़बू मैं चाप चढ़बू छोटा के मोहि दियौ छोटा ठीक के छै मोहि ओकरा दियौ ओकरा तू मार हमे देखी तोरा के सामने हाँ, हम लिअ, फसरी मार। लिया के मरे गई अथी होय, छोटी पागल हो गेल तू तू पागल हो गेल मारू, मारू। की तू सोचै छी अरे अहाँ शांत रहू ने मारू, देखियौ बढ़िआँ छै। ओकरा ओकरा नानी केना करै छै गई ओकरा जे तू अखनी मारबी ना एकरा साथ छै एकरा एना पकड़ के रखू नहीं तऽ ई जे छै से भागि जायत कते हम भाग हम तते की सोच रहलियै हम भाग कोनो हिजड़ा देखियौ तऽ हमर बेटी जे छै से पागल भऽ गेलै अहाँके आब ले बेटी पागल भेल तऽ बेटी पूछो हमे नहि पागल छियै है तऽ एकरा किया कह इनकार करलियै हमरा की करलियै हम एकरा शादी करे के लिए चाहे छी हम बहुत एकरा से अहाँ प्यार अहाँ करे कनिया छी दुल्हा छियै अहाँ तऽ कनिया लड़ाइ अगर ई नहि नहि करलकै लड़ाई शादी के बात है, छोड़ू, सुनू, कनिया दुलारी पहिले छै हमर तब बेटी ने। की बाजि रहल छै पहिले अगर ई नहि करलक अखनी शादी तऽ सबके सामने हम अखनी हम अपन जान दए देबै माय ये माय ये पकड़ू ये ठीक छै नरकी तू जे छै से नरक जिंदगी अथी कर छै की करबै आब हमरा बेटी के साथ अहाँ बियाह करबै हम अखन शादी उदी नहि करब नहि करबै बियाह तऽ ई मरतै तऽ अहाँ जिम्मेदारी लेबै तऽ मरतै तऽ सब बात अहीं बोलै छियै ठीक छै ने अहाँ नहि ने हमरा से प्रेम करै छियै अखनी बापक बियाह में एक सगाई हम कहै छी नहि करबै बियाह कनिया जबरदस्ती से की देखै बियाह छी होइ छै। मोबाइल लाउ तऽ ई देखियौ लटकै ना छै ई छोड़िया तऽ कुल हसनिया भऽ गेलै कुल दानी देखियौ हमे मरि जेबो तखनी मरि जेबै हाँ मरि जेबो रुक ने के जहाँ तू दानी जिंदगी किया सोचै ना करै छी छियै? तोरो कुल के नाम गई मैं एकरा निकालू मैं पकड़ू पकड़ू हम पहिले लाउ मोबाइल ई कोन जबरदस्ती भेलै कोनो कोन जबरदस्ती भेलै हमरा बेटी के साथे यहाँ प्रेम केलियै रहए तखन जबरदस्ती भेलै केकरा पूछलियै रहए एगो हमरा पूछलियै पकड़ू तऽ कनि अहाँके बेटा दोसर बेटी प्रेम करै रहै से देखा दै छी प्रेम केलियै तऽ कोन गई गलती मैं ई करबै? कने हेलो हँ हँ कहियौ हँ डीलर साहब हँ हम बजै छी कहलियनि कि जे आथिन तऽ हमरा अङ्गना की की बात कहलियनि बहुत इमरजेंसी छै आथिन काका अरे कनी कालमे एबनि से नहि हेतै नहि कनी कालमे एखने आथिन बहुत जे छै से इमरजेंसी छै हमर प्राण जे छै से अपती कालमे यऽ अरे ओहो छौड़ा जे छै से दुकान पर नहि छै आ एतऽ जे छै से बहुत बेसी ग्राहक छै तऽ हम एखन केना एबै हम किछु नहि बुझै छियनि बस केकरो लगन कहि देथिन नहि तऽ कहि कहथिन जे छै से चाची रहथिन ताबे दोकान पर केना आथिन जल्दी अच्छा ठीक छै हम ककरो देखै छी अपन स्टाफके बैसा कऽ हँ। अबै छी एना ठीक छै आथिन ठीक छै ठीक छै राखू माय हुनक राखू ने आइ हम तोरा हमरा कोन चीज पकड़ने छै नहि करते बियाह हम अपन जान दए देबै आइ आबै माय सुनू ने आइ आबै ई छै छोड़ दियौ जान दे दियौ नानी जे छलै डीलर साहब तकर जे छै से कुल हंसौना कहै छै रहीस बाप के शरीफ बाप के बिगड़ल बुद्धि छै। अथी भए गेल यऽ हाँ, ओकरा मरि खातिर जेबै। जान देबै ओ बियाह ने करैया आ जान देबै ओकर हमरा हड़बड़ा के बजेलक आइ जे छै से बापक बियाह मे हे, हे, ई की भऽ रहल है है, बड़ा वाली की करै छी हमरा बेटा संगे हम की करि रहल ई छियै बान्हने छेकने अहाँके बेटी से हमे बान्हने अहाँके हमरा बेटा बेटा संग हमर माय करे हम करे अखनी जान दए के हम अपन जान अपन फसल अरे लए से जान की देब है बात बुझि अखनी दुनू बाप बेटा जेल में जेबै रुकू ने ई पहिले की है, बाप कहू बेटा भेलै की बात बुझा सुनथिन भेलै कि हम बताबै छियै आइ जे छै से हम जब जाइ छलियनि हिनका लग कोटा उठबै लए राशन आनै लए तऽ की कहै छलखिन दुनू बाप बेटा ई बेटा केहन कि जे ललमुनिया चाचा एलखिन तऽ हुनका भेज दियौ जे हुनकर ने औंठा अहाँ के छोड़बै नहि छियै? औंठा नहि काज करै बेटीके तऽ हमर बेटी जाइ तऽ तुरते राशन उठे आ से हमरा बेटीके साथे जे छै से जिंदगी से खेलवाड़ केलक की हन केलकै? प्रेम केलक हन अच्छा अच्छा आ ओहि खातिर अरे पर पहिले पहिले रस्सी तस्सी जहन हम आबि गेली तऽ बोरा वाली एते किया अहाँ तमसाइ छी? ए, तऽ पहिले किया रस्सी तस्सी तमसाइ? हटाउ। माय अरे हम यै। अपने आबि गेलियै ने गार्जियन छै तऽ बात की? फंसे देलियै या डीलर करते करते दिमाग पहिले फंसि गेल या अहाँके बुझलियै ननद बसल आप यऽ। सब चैन से हमर बजै ननद छै, कनी हँ। फंसल छै। पहिले बेटाके अहाँ बेटा फंसलियै या अरे, हे, कनिया अहूँ सुनू अहाँ कनि स्थिर होउ। ओहिके बाद की केलक हन घर में आगि लागल छै सुनू जब हम बेटी के रिश्ता जब हम सुनू। पक्का केलियन बेटी के रिश्ता तऽ हमर बेटी तब बात खोललक हन कि जे हमरा हम नहि बियाह करबो हमरा जे छै से हुनकासँ हमरा डीलर जे छथिन हुनकर बेटासँ हमरा पूरा प्रेम करै छी आ अरे मरबै बाप तऽ रे ओकरेसँ आ शादी करबै तऽ ओकरेसँ नहि जीबै साथ नहि मरबै साथ देखियौ फंसरी लटका के मरै रे अरे आँय? हमारा तोरा ज्ञान नहि छौ रौ। अरे हम जे छै से डीलर आ हमरा मुखिया मंजल लग बैसनाइ बड़का बड़का नेता लग बैसनाइ रौ हम अपना सुपर तोरा नेता लीडर के बेटी से बियाह कराय तू तू की ककरा से विवाह कए लिए ककरा से प्रेम के लिए तू अहो गाँव में अरे कतौ चलियो सकै छी हम बेटी हमर दस के नाक होइ कटि छै जाय ई पहिले कहथिन बाबू, हम बेटी प्रेम केओ नहि के करले, नहि होइ छै कुछ करलियै समाज के नहि। बेटी होइ छै हम प्रेम कर लेगा सब कुछ अलग गलत नहीं करने छी हम अरे गलत काज लगा कोनो काज गलत करै नहि नहि छै गलत नहि करने छियै ने तऽ प्रेम किया करली ई बताबू पहिले आँय, बहिने नहि लगतै अच्छा गाँव- तोरा तोरा गाँवके हम बुझबै बेटी छियै जे छै पहिने से हमरा अपना बहिने बेटा बुझल अरे तू काज राज किछु नहि छौ अगर हमरा- प्रेम के तोरा ज्वाला सबसे बेसी अगर हमरा से बियाह नहि करत ने दुनू बाप बेटा के जेल में अखन ठासब रुकू अच्छा अच्छा तू मुँह के पटर पटर नहि करौते पैघ संगे एना जे छै से ठाँइ ठाँइ लोक नहि बजै छै हम तोरा एगो चीज कहै छियौ हमरा की कमी रहए जे तोरा हम ऊपर विवाह नहि करतै तोरा प्रेमे करैके रहौ, दोसर ठाम करतै अरे गाँवमे जे तू केलही से कतहु तू बचि सकै छी लोक थू थू करतौ जे की प्यार है सुनू जल्दी जे डिसीजन करबै जे फैसला करबै से जल्दी करू नहि तऽ टोला मोहल्ला के अगर केओ हमरा अंगना जाय तऽ इज्जत मान तऽ सबटा चलि गेल अहाँके आब की तू अहाँ की करै बेठुल्ला छी छी नहि, बात तोरे पर छौ बता बेठुल्ला छी अहाँ हमे तऽ कहलियै बाबू लेकिन ओ बादमे एहसास भेलै तऽ हम मना कऽ देलियै हँ की मना देलियै तू बियाह जे नहि मना करतै। करबिही तऽ ओ कहै छै हम फांसी लगा हँ, ई देखू। जेठ लग टबर ई टबर बाजि गुड्डा गेलै। गुड्डी के खेल छियै जे आइ मूर्ति बना लेलियै आ खेल लेलियै आ फेर ओकरा तोड़ि कऽ फेंक देलियै बाप रे, आँय? नाक हमर गुड्डा कटेला गुड्डी के खेल छियै। सर्वनाश केला बुझले ने आब हम की करी हमरा तू कह तो हमरा बात तोरे पर छौ हम की करियै अहाँ डीलर के बेटा छै अहाँ हमरा से प्रेम करके छोड़ देबै काल्हि चल के समाज में बहुत एहन मुखिया के बेटा छै सरपंच के बेटा छै सब कोइ प्रेम करके करके छोड़ सबके देतै। छोड़ देतै बात ई ठीके कहै छै हँ। ताहि एहिसँ दुआरे पूरा समाज बिगड़तै सब चीज ताहि दुआरे ना, एकर ना, अपना बाबू। इज्जत बनाउ हँ एते एते कह बस चल आब प्रेम करि लेलियै ने आब ओ कहै छै हम फाँसी लटकाइए लेबै तऽ तेँ देखलऽ ने कुर्ती आब गलती कए देलियै ने माफ कए दे ने ठहर पहिने हमरा बोरा बालीके पटियाबऽ दे जे कने लेलो देलो से जे बातके एतै दाबि दौ अखन एतबा लोक बुझलियै तऽ से कए लेबै आ नहि हेतौ तहन गर्दनिमे लगबिहें आ तहन ढोल आ बजबै तऽ जइहें जो उम्हर बोरा बाली की कहै छथिन सुनू एगो बात देखियौ अहाँ बुझलियै हम बुझलियै ई अखन टोलमे जे फुसराहटि नहि भेलै हँ सब नहि बुझलकै हँ एहि बातके एतै समेट लिअ मतलब कहैके मतलब कहै- खोलि कऽ बता दियौ। कहैके मतलब अहाँ बेटीके बुझबियौ जे गाँव घरमे इहो चलैके लए अखन ने जोशमे कहै छै जे हम फाँसी लगा लेलहुँ प्रेम यऽ कतहु नहि बैसतै उठतै प्रेम- एकरा संग केओ प्रेम गप नहि करै छै करतै ने। हँ तऽ नीप पोति कऽ घुमा कऽ कैला चलत दीदी होइ हाँ, छथिन। ये खोलि कऽ। सुनू अगर अखन अहाँ मानि जाइ छियै काल्हि कनि जहर मोहर खा ले तऽ ओ कतऽ नहि कनिया, रहब हम एते सस्ता हमरा बुद्धू समझै छै हँ खोलि कऽ बता बहुत दियौ। जिद्दी छियै ई। कहलियनि जे ई जे नून तेल लगा रहल छथिन आ गुड़ लपसीमे कऽ गुड़मे घोरि कऽ जे छै से लपसी बना रहल छथिन ई नहि होइवला छै ई हिनका पास इज्जत नहि छनि खानदान नहि छै लेकिन हम खानदानीके बेटी छी आओर खानदानीके पुतोहु हँ, छी से तऽ बात सही छै तऽ कि ताहिके लऽ कऽ हमरा बेटीके साथ जे छै से एक बेर जे खेलवाड़ केलकनि हिनकर बेटा आओर प्रेम केलकनि तऽ आब सदा जे छै से जिन्दगी निमहतनि हिनका घरमे हिनकर बहु बनि कऽ आ बेटाके कहथिन बियाह करै लए। अगर नहि बियाह करथिन तऽ दुनूके जे छै से जेल के ठीक चक्की छै ठीक छै जिंदगी बड़ा भर जे भाई छै सब साथ भाई एगो बात बताबू हिनका ठीक लगै छनि हिनका लोग हिनका धुरछी कथी? धुरछी नहि कहते जे केहन बेटी कुछ के नहि जन्म कहतै, देलखिन कुछ नहि जे ई कहतै। गाँवे में जे छै से ई छौड़ा संगे गुटुर गु गुटुर हमरा गुटुर कथी देखिए छियै ताहि हमरा ने कथी कहतै? कटौनी एने सुनू ने बियाह कर लेबै ने धुरछुर धुरछुर नहि करतै नहि करबै ने तऽ अहाँ दुनू बाप बेटा के धुरछुर धुरछुर लोक करि देत बाप रे बाप समझलियै एते कनिया सोचै से कथी पहिले देखै एक चूड़ी छी? पानि में डूबि किया न गेलियै मरि किया न गेलियै चलू, अहाँ एतऽ। आँय? बेटा के सुनब जल्दी जे छै से बियाह के लाउ तऽ कनि ई सब ई नून तेल लगाला से नहि काम छै बाप रे कोइ चलि एतै अंगना लऽ के आबू सब की करबै कोइ चलि एतै तऽ बेटी किया अलग देखती एना करैया हमरा नहि आबै माने वाला लोक सब नहि छौ बुझलिही आब जे तू काज केले हैं आब एकरा हम की कहबो कुकर्म कहबो कि की कहबो कि तोहर की अथी करबो घिनौनिया तू तऽ जेहन कहै छै जेहने करम तेहने फल तू पैबे करमे लेकिन जिंदगी में तू एहि नहिरा के माय बाप के भाई भौजाई के सबके भूल जिहे जेहन के बाद में पछतैमे तू देख रही है तू कतेक सुंदर राजकुमार सन अच्छा घर माँ आ सब एकटा बात कह प्यार तऽ कृष्ण भगवान राधो करलकै तऽ राधो अपन नैहरा छोड़ि देलकै अच्छा तू जे छै से ओ पूर्वज के तू आनल हैया लियौ ने हैया लियौ ने हैया लियौ ने। राधो छोड़ि देलकै हैया ले नैहरा। तऽ करैत रहिहे पाठ पढ़बैत रहिहे चल धर ओतेक जे छै से हमरा आमा मायके खिस्सा ओतेक टाइम नहि छै कनिया धरू तऽ ई है धरू अरे सुनो सुनू तऽ सुनो बड़ा अगर हमर बेटाके बियाह करै छथिन हँ जहिना बियाह जे छै से कलंक दुआरे कि एकरा फँसी लगबै दुआरे होइ छै तहिना चुप्पे चुप्पे किछु दिनके लेल ने ई हमर रहत गाँवमे आ ने हिनकर बेटी ई बात हमर तऽ मानऽ अहाँ जे करबै से बच्चा करू। खसे गाँव में रखी बाहर जेतै तऽ सुधरियो जेतै या जे किछु हेतै कम से कम माथा तऽ नहि खराब हेतै हमर बात एक बेर सुनथिन गाँव में रखथिन कि नाली में रखथिन कि नहर में रखथिन कि पोखरि में रखथिन कि हाँ। समुद्र रखथिन हमरा कोई मतलब हाँ, नहीं हाँ। बेटी के जखनी जे छै से सिन्दूर दान भऽ छै जखन तिल जल के उसरंग दै छै हमरा एकरा सब कोई नाता नहीं हँ ठीक छै एकर अपन अपन आब की करथिन लियौ जेहन जाउ। धरू जल्दी। जेहन काज केलकै तेहन अपन फल जल्दी पबै बना छै ले कम से कम गाँवो से चलि जायत हम ओतबो मे जे छै एने से आ रहब एतऽ आ बीच में आ। कोनाहु कोनो चल। काज के नहि यही चल गे गोर लाग घिनौनिया गोर लागने के जे गाँव में हम प्रेम करिया गाँव में बियाह कर हे लियौ करैत सिन्दूर रहिए केहन अहाँ कहिलो एको रत्ती लाज शरम नहि होइ छै इहो तऽ जे छै एते बेटाके मोन बढ़ेलखिन से बढ़ेला जेतै एनाही जे नहि छै नहि से आब जे आब बुझबो करतै बुझबो करतै घर जे जे छै ने एनाही धरू पहिले 5 बेर जिम्मेदारी सिन्दूर की दियौ होइ छै। तब बात याद छै पहिले सिन्दूर भरऽ दी रुकू ने, बात पूछि लै छियै। बाबू, बियाह कर लिअ? और की करबी? आ कमा के तोरा पालन करऽ पड़तौ, बुझली कि दैया नहि? के दैया। ओ की करतै? ओ कहियो प्रेम करतै करे कि घड़ी जब में हम अथी बाबू से कए नहीं लेब, फाँसी पूछलियै लगा ना। बुझली ने? हे, प्रेम बियाह करियै कर कि आ नहि? चलि जइहें आ 10 वर्ष नहि अबिहें तू, बुझली जखन ने? जे कमा प्रेम खटा करै के छलियै तू तखन बढ़िआँ बाबूके जाके पूछै लए जाइ छलियै जे बाबू प्रेम प्यार करियै कि नहि? प्यार अपने भए जाइ छै, करै देखी। छै। अच्छा। अच्छा दियौ, भरू कहियो भरू करलियै ना? भरू, 5 बेर सिनूर दियौ। गाँव में कहबै जे बालो दुनू बच्चा भाइ हेतै तऽ के बाप कए के लेलकै, हम एक। नहि करितहुँ। हमरा अरे एते एहिमे से फुर्सत लियौ ने हम सिनूर। अपनो इज्जत बचायब कि नहि बचायब? जोगे घिनौनिया, भगवान सबके बेटी दियो, लेकिन ई कुल हसनिया कुल में दाग लगवे वाली के केकरो एको रे दे दियो। उठ ने के घिनौनिया, कथी अरे बड़ी जे करब- चीज कर। अरे जे करब से जल्दी जल्दी करू ने। कथी दाम जल्दी? बुझबै। अहाँके करेज पर ठंडा भेल ने? हमर की करेज ठंडा है? हमर करेज ठंडा भाई, हमरा की गोर लगे छै? जो भाग। हाँ, जाओ। जो कोई नहीं छौ, सब मरि गेलो तोरा ला आ तूहो मरि गेलै हमरा एमरे ला। से एमरे, बुझली? अपन कपड़ा लत्ता चोरा के लिअ। पहिर लिअ, एमरे से एमरे विदा एकर भऽ। हाथ लिअ। बस, हाँ। टका गोगन दहन तब ने जेबै कमाइ। अरे टका तोरा भेट जेतौ ने। लिअ ने। तू पहिने हाथ हाथ पकड़ के जो, बुझली? आ चोरा के कपड़ा लिअ। पहिनिया, उमरे से उमरे विदा भए जाइए, ककरो देखऽ नहि दिहे। चलो ने। हमरा कतऽ लए जाओ गेली? ने। तू ना कटेला, तोरा संगे हम ना कटे।